दुनियादारी के टेंशन छोड़ू, चल बिंदास रह। अंगना घर थारी पीढ़ी केने रहै छी, तकरे देह लीभल रहै छै, लेकिन हमरा बेटीके की जाने गेलियै। आँ, कोन घरमे जतै, की करतै, नहि करतै। भनसा करू, भात करू, सब किछु अपने करू। ए, कतऽ चलि गेलही फेर तू? आबै छौ ने कनि बहिना के घरे से। आगे अखनो के समय में अहिना बहिना टोल पड़ोस में बुला जाइ छै जवान बेटी। जी मैं तू किया हरदम ई पुराना ख्यालात में जियत रहे छी? दुनिया कहाँ से कहाँ गेले, लेकिन अभी भी तोरा सोच नहीं बदललो हन। आ ना, नया ख्यालात में की होइ छै कि कुमार बेटी, जवान बेटी अंगने अंगने बौआतै, कोनो कहै छी जे सखी बहिनबा के एहन एहन से रहतै साथी संगत के जे भर गांव बौआतै या अंगना घर के टहल टिकोला नहीं भोर करतै। गांव कतौ लिखल नहि जाइ रहै छी। छी, बुझलिही? कतऽ हम जाइ अपना छै? बहिना के घरे जाइ छी, बबितिया नहि छौ, ओकरा घरे जाइ नहि छी। जो, सब बहिना एक रंग के नहीं होइ छै। तोरा कनि की ओकर छौरी चाल गलत लागै छौ? आँय? हम ई नहि कहै छी ककरो बेटी के गलत छी, हम अपना के देखबै। अपना के देखे छै। हम तब तोरा संगी देखबै। साथी लग नहि जेबै घूमै ना, फिरै कोनो लए? जरूरी नहि छै। सुन ना, सुन ना, ओकर चल। भौजी नहि छौ? उ हम नहि जानै छी। ओकर भौजी जे रहै लोन लाब की, बाप रे, रंग बिरंग की ना ओकरा बुझी लुइर छै, ओकरा लग बैठली ना। हमहूँ लुरगर छी बौआ की घर में रह। आई गदीला की करै छी? गदीला पर कपड़ा जे बैसबै, साड़ी फाटल छी से बैसबै। सिखा देबू। सासुर जेबही ने तऽ लोक पुछतौ जे की कहै छी, ई करबै कि नहि, ओ करबै कि नहि। लू ढंग भेलै ई घरके औरतके, घरके बोझ उठाबे पड़ै छै। तू किया नहि समझै छै? बियाह होइ छै तकरा बाद एकटा घरके बोझ उठा। कथी एकरा समझाबै छियै? देखियौ। हैं? आ ये घरमे जवान बेटी छी, तकरा लू ढंग नहि ओ सिखबै। समझै है आ बता, अहाँके बात केलक, अभी जाय लए तैयार कहै छै, जाय लए तैयार है कतौ? हाँ बाबू, तू शुरू भऽ जा मैं संगे। शुरू केना ने होबे? ना बाबू, तऽ पागल छी, मैं पागल छी। ना। आ तोरा जन्मनी तऽ तू बहुत समझदार। एगो बात कह, बियाह हेतै तऽ ससुरारि जेबै, आब ओ घर से बाहर नहि निकलऽ देतै। तोहर मन- तकर बाद तऽ माथा पर बोझ हमरा तोहर रहबे मन ने की करतै। सासुर जेबही, कोनो लू ढंग के शिकायत जे अतै हमरा लग, हमरा जे गारि पड़तै आ शिकायत करतै जे मतारी केहन रही, लू ढंग नहि सिखल। नहि सिखेलकै, सही ने बात है? ई सिखेतै के? ई माँ चाहै छै कि इएह हम सुनू? नहि नहि, ई बात जे माँ कहै, सुन। सुन न, तू कहलही ए तऽ बौआ। बाबू टीवी कीन के आनि देलकौ ने। तू आनि घर में टीवी देख समय बचै छौ तऽ सिलाई कटाई बुनाई सिखा देलियौ ने। अदौरी पारऽ के सिखा देबौ, की कहै छै, चाउर कुटऽ के सिखा देबौ, सब किछो सिखा देबौ। बेटी, औरत के घर में काम के कमी नहीं रहै छै। नहि जा ककरो अंगना घर की समय आ- हँ खराब छी आ की? काल्हि जे रोटी बस जरले रहै, रोटी बनेलक ई, ओहो अभी रोटियो बेलनाइ नहि सही से सिखलक हन। बाप आ सासुर जेतै तऽ उलहन ओ जे देतै सब हमरा। ओते टेंशन नहि ले। ए, केना टेंशन लेबै? आब देखो, सब बाबुए रंग जकाँ बिरंग नहि के- रहतौ। रंग हैं? बिरंग के मैं मशीन एले है ना? की? आटा सान को में धो देबे, रोटी बेल के निकलि जेते। सब्जियो नहीं बनबैते ना तऽ यूट्यूब में देख के बना लेबे ओते। आ नीमक नीमक नूनगर से दाइलो रहै ए नूनगर बाबू, यूट्यूब पर भी ना उहे वीडियो डालल रहै छै जकरा लूर रहै लूर छै, रहै। बना के आ तऽ डालले रहै छै। तोरो लूर रहतौ तऽ न, जँ ककरो लूरे नहीं रहती है तऽ यूट्यूब पर बना के डालने रहती। अरे तऽ शादी दुनू बियाह तऽ मिल के उलहन पागल देतै। बनेने रहै छै दुनू मिल जे के खाना पागल बना केहन बनेने। छलै माय के जे खाना बना नहि सिखेलकै? बाबू, तू चलिह संगे, सिखा दिह ओते। गे गे। देख देख। ये छौरी कत्तो चलि जाइ छी आ 3 घंटा 4 घंटा, हमरा कहै छै आधे घंटा में अबै छी, 10 मिनट में अबै छी, फल्लाँ ई काटी ओतऽ सब चिन्नी छोरी अहाँके ओतऽ। दुलार प्यार से बसल जाय, उ जतऽ मन ततऽ चलि जाय, अहूँ फ्री कऽ दै तऽ छियै। अहाँ की कहै छियै? बिना हैं? गलतिये देखने ओकरा कोठी खसा के मारलियै? नहि मारै लए कहलियै अहाँके। आ तऽ ओकरा समझैयौ प्रेम माय से, बाप गुस्सा छियै करके नहि। हम सब अपन कर्तव्य करबै, अरे बुझली? हमर बात हम तऽ कहलियै नहिये की, अहाँ हँ नहि होइ छै तऽ छौरी जुआन भऽ गेलै, बुझली? हम्म। आ ओटियबैत रहू। कहै छै बेटी वाला के बहुत टेंशन रहै छै। ओटियबैत रहू कहीं नीक लड़का अगर नीक लड़का मिलत हँ। ओकरा हम हँ, भाँज लगतै निमाहि ने, देबै। कऽ लेबै। अगिला अगिला साल साल तऽ कऽ लेबै। करही के छै। कहली मुँह धो लेलियै? हँ। दूरा पर बैसू। आउ, चाय लऽ के आउ, कनि चाय पी लै छी। चाय लेबै? हँ। अमर रहेगा। पता नहि, एक तऽ हमर माय माथा खराब केने रहै छै। जखनी घरसँ निकलै छै तखनी एकदमसँ दिमागके लागै छै कि दही बनेने रहै छै। गुस्सा तऽ एते उठैत रहैए, माय नहि रहितै ने तऽ। की हाल? बढ़िआँ छियै? ठीक छै, अहाँ अपन अहाँ बताउ। लए देखियौ, हम भोरे भोरे सजि सवरि के नहा धो के एलियैन। प्यार करै अहाँ छी। तऽ एना बजै छी कि जेना हम उठि कऽ आ सीधे दौड़ल एली हँ तऽ। आ पियर पियर पहिने छै, जेना ने कहै दिलवा ले गइल। अच्छा। दिलवा ले गइल पियर की फराक वाली, तेहने लगै छै। आ सही पूछू तऽ दिल अहाँ चोरा लेने छी, ये कतौ मने नहि लगैए, बुझलियै? आ जब अहाँके नहि देखै छी ने तऽ बुझियौ हमरा बेचैनी छा जाइ है। अच्छा। हम तऽ कहै छी कि एकरे तऽ कहै छै प्यार। अरे, जे प्यारमे बेचैनी नहि छैले, जे प्यारमे तड़प नहि एलै, तऽ ओ प्यार फिर कोन काम के? आ मन करै है कि कते जल्दी जे है ने अपना की कहू एखन। जे कहैके यऽ से कहू। अहाँ एते टाइम किया लगबैत रहै छियै? अहाँके पता यऽ ने जे ओहिना हमरा घरसँ निकले पर आफत केने रहै छै हमर माय बाबू। कतेक मुश्किलसँ बहाना बना बना कऽ हम आबै छी अहाँसँ मिलै लए। मतलब मम्मी रोकैत रहे है? अरे जुआन जहान भऽ गेलै, समय खराब छै, हर ये माय बाप के फर्ज होइ छै तऽ ने। छुप छुपा के जब माय बाबू नहीं रहे तब भी आयल करू। हम तऽ कहै छी दिन में 2-3 बेर मिलल करू, हमरा मोने नहीं लगैत रहे। एक बेर मिलै लए तऽ अहाँ एते इंतजार कराबै छियै, 2-3 बेर मिलबै तऽ पता छै अबरी एबै तऽ पौरके जेबै मिल कऽ अहाँ से। नहीं ये हाँ, अभी एलियै ना तऽ अभी आधा एक घंटा तक रहू, बुझलियै? ओते काल हम समय नहि देब, 10 से 15 मिनट मिलू ताकि केकरो शक नहि होय और हमरा दुनूके प्यार बहुत बरकरार रहे। हाँ। कहली कि कब तक हम इंतजार करबै, शादी कहिया करबै हमरा से? ये बहुत जल्दी शादी करबै, बुझलियै? आ एहन शादी करबै ना कि लोक याद करतै, बुझलियै? हाँ, अगर मम्मी पापा नहीं तैयार होते ना, फरार भऽ जाके भाग्य के कऽ लेबै। देखै छियै गाँव घरमे क्या कहै छै? भागै के नहि छै, एतै शादी करबै माय बापके मना कऽ। और अच्छा मानि गेलै तऽ ठीक है, लेकिन हमर बाबू नहि मानत, नहि बुझलियै? अच्छा, तैयो ओ हम सब मना छोड़ू। लेबै। ओ सब छोड़ू, नहि मानतै तऽ मानतै, नहि मानतै तऽ बादमे बुझल जेतै, दुनू आदमी फैसला लैए लेबै। हाँ। लेकिन हे हम एतने अहाँसँ रिक्वेस्ट करै छी कि जे हमरा साथ नहि छोड़ब कहियो, कियाकि आइ काल्हि देखै छियै ये प्यारमे ने छोरा छोरी प्रेम कऽ लै छै आ सपना देखा दै छै, आ फेर यूज कयल भऽ जाइ छै तऽ छोरीके छोड़ि कऽ हमरा छोरा पर दोसर संगे विश्वास चलि नहीं है, हम कहियो अहाँके साथ नहीं छोड़ब, बुझलियै? सच में। हमर क्रिया खाउ तऽ ये अहाँके क्रिया और कुछ हमरा फुल्ली विश्वास कि ओहने साथ छोड़बै, हमहूँ नहि छोड़बै। और सुनू ने, एना बातचीत कहिया तक करबै? आँय? मतलब हाँ हम बुझै छी, हाँ, बुझै छी। तो जल्दी जे है ना, टाइम बहुते भऽ गेलै, आब ज्यादा टाइम नहि हम देब। देखा इएह तऽ दिक्कत है। हम जाइ छी, कियाकि पता है हमर मम्मी और पापा दुनू रहे हमरा घेरने, हम भागि कऽ एली हन ओहिठामसँ, कहीं चलि जेतै हमरा सहेलीके घरे सुनू ने। खोजै लए, अगर ओतऽसँ फोन साँझमे खुलि जेतै। मिलब साँझमे। ठीक छै। चलू ठीक है। बाय। दिनसँ कहै छलै अबै लए। लाली, लाली, तुम घरेमे रहै छियै हरदम? हैं? आउ ने, बैसू ने। तऽ लिउ, आउ। की कहै छी, घरेमे काज तते भऽ जाइ छी ने, नहि जाइ छी कऽ। केना केना मोन पड़ि गेल? मोन केना पड़तै से पहिले कहू, अहाँके नहि मोन पड़ैया कि नहि? आ हमरा तऽ याद आबि जाइ छै तऽ हम तऽ आबि कऽ मिल लै जाइ छी। छी ककरो आँय? अंगना घर किछो बाजू तैयो, नहि बाजू तैयो, के आयल छलै तऽ फलनी आ, के बजलै तऽ चिलनी आ, नहियो बाजू तऽ अपना देखियौ, घरमे रहै छी। ओ तऽ बुझलियै अपने घरमे रहै छी, लेकिन तैयो तऽ आदमीके होइ छै कि नहि, जकरासँ जकरा प्रेम रहै छै तऽ ओ लोक एबे जेबे करै छै, एले जेले से ने लोकके हँ, से तऽ ठीके कहै। आँय, व्यवहार बनै छै। ई कहै छी, अहाँ जे कहने रहियै कि ने जे एगो मतलब लड़का खोजै लए शनिचरी लए, नहि कहने रहियै हम? के नहि उएह चाहै छै दुआरे कि नीक घर बर हँ तऽ खोज के राखी आ बेटी के बियाह कर? तऽ उएह दुआरे देखलियै? हम एलहुँ हन। हँ, देखलियै हन, हमरा नैहरमे की केना छै? बड़ नीक लड़का छै, बुझलियै? आ ओ टीचर छै, आ लेकिन ओकर बियाह भेल रहै आ बियाह कनिया खतम भऽ गेल छै, एकटा बच्चा छै, बुझलियै? आ ई जे बुझबै जे 10 साल ओकरा बियाहके भेल छै, से नहि भेल छै। कनियाके कोनो बीमारी तीमारी कुछो भऽ गेलै, ओहिमे खतम भऽ गेलै। तऽ आ बहुत धनिक छै, आ जखने लड़का टीचर छै तऽ कहू ओकरा तऽ सबकिछुके कोनो कमी नहि छै। 40-50 हजार के महीना तऽ हम उठाबैत अहाँके हेतै। लड़का बताबऽ कहने छलियै, लड़का के परिवार बताबऽ नहि कहने छलियै जे दूटा बच्चा छै, जमीन छै, जत्था छै, बुझली? हमरा बेटी के दीवार नहि लागल छै आ हमर बेटी कोनो कुलक्षणी नहि छै, देखियौ, बुझली? एना जे- बच्चलन नहि छै। सुनू, एना जे अहाँ बजै छियै तऽ हम कुलक्षणी कहलियै हन? हैं, उ ना हमर कुमारे बेटी रहतै। दुत्ती छै जे हम दुत्ती दमाद कऽ लिअ? सुनू, ओकर नहि बियाह हेतै, अहाँ जे एना ओकर बाजै नहि छियै बियाह होतै। नहि कि ओकरो तऽ कतौ बियाह बियाहे हेतै, हेतै। बियाह हेतै तऽ दोसर जगह करबै ने। ओकरा लेल द्वितीय लड़की देखबै, गरीब के बेटी देखबै, जकरा माय बाप नहि छी, पिती पितियान चाहे मामा मामी ओकरा पोसने होतै, पालने होतै, तेहन लड़की देखियौ। आँय, अखन ओकर बाप जिन्दा छी, ओकर माय जिन्दा छी। अरे तऽ बाप जिंदा छै, माय जिंदा हमर छै, बेटी अहाँ कहबै चोरनी जे हम छिनरी नहि नहि करबै, छी। बुझलियै? जकर चोरनी कोनो चीज छिनरी भतार नहि के छै, तऽ हम कहबै माथ हम पर चोरनी मुत देलकै छिनरी छै, जहाँ एना होइ छै, बुझली? माथ पर मुँह देलकै, देलकै, हमरा सब दूटा बे बच्चा छी ओकरा, लड़ाइ टीचर करैके छी। मोन यऽ तऽ हाँ? लड़ि लिअ, जमीन बुझलियै? जथा लऽ के हमर बेटी जमीन चाटत। जथा लऽ के चाटत हाँ? करै छै। दू तीन मर्दबा के कलंक आदमीके लऽ के लास्ट मे एहन कोनो चीज होइ छै तऽ जमीने जथा पर लोग जाइ छै, जमीने बुझलियै? जथा जकरा पर। नहि रहै छै से रोड पर चलि जाइ छै। ना लड़का नीक भेटै छै तऽ सब किछु स्वर्गे छै। लड़का स्वर्गे छै। आ एना नहि हम तऽ भऽ बड़का जाइ पाप छै। केली जे अहाँके कहली लड़का देखाबऽ पाप लए। केलहुँ तऽ हमरा बुझली? कहलहुँ ताहि दुआरे हम कहलहुँ। हाँ तऽ कहल तऽ द्वितीय देखाबे। हाँ, लड़का बताबऽ ला कहलियै तऽ द्वितीय लड़का नहीं कहलियै बताबऽ ला, बुझली? अरे तऽ हमरा जे कहलहुँ तऽ जे हम देखलियै से अहाँके कहलहुँ, अहाँके मर्जी। हमर अहाँ बेटी करियै, पढ़ल नहि लिखल करियै, यऽ, लुरगा तऽ ढंगर नहि यऽ, करियै। इएह द्वितीय भतार करऽ ला। हतार तोड़ ले। एहन हो तऽ हमरा अंगना में कदम नहीं रखब से कहि दै छी के पहिले। अहाँ अंगना बुझली? भात रोटी मांगे ला आबै हाँ, छी? से केहन मांगायब? से के ना, ना अपना नहि भगवा ना देब। हमरा भतार के बाह छियै, खाय ला हमरा हेबे साय के नहि बाह छियै। ए, अहाँ साय के आगि ढारि देब, बुझलियै? तऽ अहाँ तोरो साय साय के आगि ढारि ढारि देब, गाछी देबौ। में के चूल्ही में के झरका देबै हन से। तोरो साय के मखनैया पर के, धोएब। हमरा के जत्ती रवि घर वाला गोली करी। चल जेतौ, बुझलिही? एतना ही हमर नीच गिरल बुझलक नहि, धोछिया नीच गिरल। चल मले ने, धोछिया निकल तू हमरा अपने अंगना छे, से। निराशी तू अपने छे, बुझलिही? निकल अंगना से। नहि, अंगना वाली भतार के बन अंगना गेल छौ। भतार के तोरा भतार भतार के अंगना छौ, छौ। बुझलिही? हाँ गे। हमर से भतार छौ। हाँ गे। हमर ससुर भतार मुँह छौ। में हाथ देबो भतार के के। अपना के है गेले ना मुंह में है कहै है गेले जुत्ती से बियाह कलू, जुत्ती से बियाह कलू। मुतनी पदनी छेरनी ना कहाँ के कहै छी। शरम नहीं होय हो विचार नहीं होय सब कथी का भाषा बोलै छै। धीर भुला के तोरा भतार के कौर में रख देलियै के कौर धीर में भुला रख के तोरा देलियै, ससुर के कौर में रख देलियै हमर भतार को देतौ ए, बुझलिही? कहीं ना आवेला जे मुंह में हाँ। पटक के हेक देबो। के तू कहीं ना। अच्छा ओइ दिन दाम भाग हमरा अंगना से, जे झाड़ू से झाड़ू देबो हम। कनी झाड़ू भाग झाड़ू हमरा आइ तहन। कनी निर्लज्जी पति बेसा हमरा नहीं कहल करी जुत्ती घर, आ देखिए जुत्ती जमा करू। सुसुआ ले के बाद विदा भ जेतौ तो तोरे भतार के मुंह में धो देबो गे तोरे देवता घर में धो देबो गे मन जरौनी दुत्ती घर वाला करू ने जमा करू ने नहीं कहै छै चदरा चदरा बेच देबै लेकिन बेटी हमर अगर नीक रहतै आ छे बेटी हमर नीक छैहे की करबै नीक करबै दू कट्ठा बेच लेबै लेकिन नीक कऽ के देखा देबौ तोरा पहिल पहिलौट के मंग जरौनी दुत्ती खेती में जाए के मोरा काका हाँ हाँ कहाँ जाइ छा कहाँ जाइ छी चौक दी जाइ छी चौक चौराहा बूढ़ सूढ़ के कामे की है तो एते सुबह सुबह जेबा तऽ सुबह में चाय ना मिले है ना चाय पी ले जाइ छियै आ कहलियै एगो बात कहे के छला की? माने ध्यान नहि दै छ सनी ई सनीति दीदी पर हैं की भेलै सर हो हम तऽ सुनै छियै कि कलुआ नहि हाँ हाँ। हैं? ओकरा से फसल है तोर बेटी एहन बात बजै तोरा है हाँ, हम पढ़ल सुनलियै लिखल होशगर है एहन बात बजै तू तोरा विश्वास नहि विश्वास केना नहि विश्वास होइए? होतै हमरा हैं? केना विश्वास होतै बोलता तू प्रूफ देखा देबो की प्रूफ हो तोरा झूठो के कलंक वाला बात छै के प्रूफ देखा देबो तऽ विश्वास करबा ना हैं? अरे कथी प्रूफ है देखा ना कथी प्रूफ है तू झूठ बोलै एहि लेल तू कहलियौ कि समझावा अपन बेटी के देखी ई कलंक नहीं दी करो दोषी दोसर बेटी के माने हम कलंक दै तऽ छियै कलंक केना देना भेल तू पूरा गांव में धीरे आँखि धीरे से देखला हन हम कोई देखलियै ना सबूत हौ हमरो कोई कहलकै हमरे कोई दोस्त कहलकै कहलकै। कौआ कान लेने तऽ अपन कान निहारतै कि कौआ के निहारतै हाँ तऽ जहिया जब पता चलतो ना तब चलते पता झूठ फूस बजला कहन हम नहीं चिन्है छौ तू हमरा हम झूठ बोलै छी ना झूठ नहीं बोल छी तू हम कहलियै कि ऊपर कहि दै लड़का छियै कि कहीं अपन के देखत। काका काका समझा लेतै अपन बेटी के एना की होय कि आ, तोहर बेटी के देखतो दोसरो करतै देख एहन बात बजा ना तऽ बुझियो हम करै खराब बात भऽ जेतौ तब एना गांव समाज खराब होय बेसी लब लब केला तऽ हमरा बेटी के उड़े बाउरे तऽ नहीं लड़का कहीं के काकी के कहो या तऽ बेटी के कहो समझाबा अरे की समझे रे हम कोनो बात बुझते नहीं छियै अरे तू तऽ झूठो एकरा के देखला आरोप से लगबै हमर छी। बहिन सब खराब हाँ? होते तोहर बहिन क्या खराब होते रे एक तुरिया है ना साथ मिले है कि नहीं खराब मिले है खराब हाँ? होते झूठ फूस के जैसे बदनाम माने करै छै। अच्छा बात कहै छै तऽ तोरा माने खराब लागे है कहले तो के हमरा काका कुछ है का मालूमे नहीं है तू झूठो के जे आरोप लगबै छी तू तऽ घर से निकलबा काम करे छै तऽ की मालूम रहतो बेटी की गुल खाय है आँय? फेर तऽ यो बेटा गुल खेलाय वाला बात छै तू शाही गाछी में देखे अथी छोरा सब कहलकै कि देखे छियै कलुआ के और सनेचरी के एक साथ अगर गलत साबित भऽ गेलो तऽ सोचि ले हाँ तऽ बान्हि के तत मारबो ने हाँ तऽ जे करिया से पेंटे में करिया। हगा मुता देबो से सोचि ले हमरा बेटी के आरोप लगल हाँ तऽ तोरा हम वीडियो हो देबो हम घीच के देबो अगर विश्वास नहीं करबा ना आ नहीं तऽ जाके देखा एक बेर शाही गाछी में तब पता चल जाता तऽ वएह ने कहलहुँ अगर सही बात नहीं निकललो तऽ बुझो जे की करबो से तू हाँ सोचि तऽ जे सकै छी। करिया जे मगर अभी कह समझाबै छी तऽ खराब लागे हम तऽ काकिए के जाय वाला कहे जाइ छलियै कहै लए अच्छा ठीक छै हाँ तऽ जो। मिल गेला रास्ता में तऽ कह देला हाँ तऽ समझा लिया चलि एलही बौआ ढना के आइए कहियो विचार नहि होइ छौ हँ? एक भोरे निकलै छै एहि बेरके अबै छै ई तऽ की कहैत होतौ गाँव घरके लोक कि फलाना के जाइ बेटी छै केना बौआ बौआइत रहै छै सुन न कहलियौ आ ककरो अङ्गना घर नहि जो बुझले आ बियाह शादीके बात चलै छौ लड़का देखै छियै नीक घर बर भेटतौ तऽ बियाह दान भऽ जेतौ आब घरेमे रह बियाह हौना बियाह के चर्चा चले लागै छै तऽ लड़की के बाहरा भीतर नहि जायके चाही हम कहलियौ ने हम बियाह शादी नहि करब बियाह शादी नहि करब हम नहि करबो बियाह ये दिमाग तिमाग ठीक छौ तोहर हमर दिमाग ठीक छै तोरा से दिमाग खराब छौ ये दिमाग ठीक छौ तोहर बियाह नहि करब बेटा चाही कि दू साल आरो रखबो तोरा हम अगर बियाह करबो करबी ना हाँ तऽ हम अपना पसंद से करबो ए हम सब मनुख रहियै जेहन से कह देलकै तेहन से कह के छियै कि नहि छियै तें ने आँय? झेलै छी आँय? की की हम झेलै सब छी अपने हम की सब झेलै नहि छी करबै। हाँ। तोरा बाप के घेघ लटकल छौ कि हमरा घेघ लटकल छी की छी गार्जियन कहियो गलत डिसीजन नहि लै छी अपना बाल बच्चा के प्रति बुझले ठीक छै से पहिने कहि दै छियै तोरा जे करे के छौ कर लेकिन अगर हमर बियाह करबही तऽ एक बात कान खोल के सुनि ले या तऽ हमरा पसंद से हेतौ तभी हम बियाह करबो नहीं तऽ नहीं आ माय बाप के पसंद किछु नहि भेलै हम करबे नहीं करबो ए करबे नहि करै छौड़ीके चढ़ले कमानी रहै छै। आब तऽ धीरे धीरे देखै छी 4 स्टेशन आगाँ बढ़ल जाइ छी। बुढ़बा अबै छी तऽ कहै छी जते जल्दी भऽ सके एकर बियाह दान कऽ के हटबै। की भेल मुँह लटकल यऽ? मुँह केना नहि लटकल रहत से पहिले कहाँ गेल छलियै से? हिनके घरे गेल छलियनि। की बात? इएह सब ने कहलखिन जे लड़का देखै लए। हाँ, लड़का देख तऽ कहने रही। हैं? हाँ। तऽ लड़का देखलियै आ देखलियै गेलियै कत ने। बढ़िया लड़का है? हाँ। पढ़ल लिखल? पढ़ल लिखल छै, टीचर छै लड़का। अच्छा तऽ बढ़िया बात। आ वएह बात जे हिनका कनियाके कहलियै ने तऽ ओ हमरा साथे झगड़ा केलखिन हँ, ततेक गरियेलथि हँ जे कुछ कहौ के नहि। मतलब टीचर है लड़का, पढ़ल लिखल है, बढ़िया है, जब जॉब में है तो झगड़ा कर लेके कहाँ से? वएह ने, कोनो वजह होते ने। वजह की छै, ओहि लड़काके शादी भेल छलै बुझलखिन, तऽ कनिके दिन शादी भेलै आ दूगो बच्चा छै, तऽ कनिया किछुमे अथी भेलै, खतम भऽ गेलै। तऽ आब ओहिके चलते ओ तऽ एना नहि रहतै, शादी तऽ ओ कतहु करबे करतै। हमरा कहलकै जे एना एना कोनो एगो नीक लड़की छै तऽ हमरा कहू, तऽ हम कहलियै ठीक छै, एना एना कहने छलखिन तऽ हम बता देबै जाकऽ, ओ करथिन तब ने। आब ताहि खातिर ओ हमरा साथे एते झगड़ा केलखिन, एते गरियलखिन। ई ठीक बात भेलै? हिनका नहि करैके छनि तऽ नहि ने करथिन कि गारि पड़थिन से कहू तऽ पहिले। अहाँ लड़का के नाम कहलिए, सुनलिए, बढ़िया लगलै, टीचर है। हाँ। लेकिन लड़की मरि गेलै, हुनकर पत्नी मरि गेलै, हाँ, दूगो हाँ, बच्चा है। हाँ। ई आ हमर लड़की कुमार तऽ कोनो 10 साल पढ़ल के लिखल बच्चा तऽ नहि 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 छै। ई अहाँके 10 शोभा साल दैया। शादी के नहि भेलै से अगर पहिले कहू अहाँके तऽ। अगर ओहन भऽ जाय, अगर बचिया है, अहाँ अपना बचिया के अगर कहबै हम 2-3 लड़का से करबै अहाँ? 2-3 लड़का से नहि करबै, लेकिन जेहन जे रहै छै तऽ ओहि आदमी के समाज सुनू। में बताबै छै, मोन होइ छै तऽ फेर करै ई छै, बात- नहि ई मोन गलत होइ बात छै तऽ हमरा। नहि करै। गलत ई बात गलत की बात भेलै, भेलै, हैं? हैं? यो हिनके हमरा वएह जमीन जथा बात नहि होइ है, छनि, इएह लग हैं? होइ छनि। इएह सब हैं? करै छी। जमीन जथा बाप रे दू-दूगो बाप, बाल बच्चा पाटन कुमार पोछन पूरा। कुमार लड़की के हम 2-3 लड़का से कऽ दियनि। कुमार अहाँ कहलक लड़की नीक के लड़का तऽ। खोलबै, वएह नीक भऽ गेलै। के? 2-3 लड़का? तऽ नीक हैं? नहि छै दूगो ओ। बच्चा वाला? ओकरा देखियथिन केहन सुन्दर बियाह, केहन? हिनका बेटी सब ए, नीक कनिया 2 हेतै। कट्ठा जमीन बेचबै ने, छथिन। 20 लाख रुपया तऽ 20 लाख में तऽ 10 लाख दहेज देबै, आ 20 ओकरो से लाख बढ़िया कऽ में। लेबै हम। हमहूँ देखबै, डॉक्टर से कऽ समाजमे लेबै। हमहूँ रहबै, डॉक्टर इंजीनियर लड़का से कऽ खोजबै। लिहैत, डॉक्टर लड़का एहन बात के करै छी। ना, अहाँके बैंकक मैनेजर से कऽ ओ तऽ पर अहाँके लिहैत। कुछ नहि केलक। हाँ, कुछ ओतऽ नहि तऽ अहाँके केलक। झाड़ू से मारे, के तब हमरा अहाँके निकाल झाड़ू अंगना से से। हमही झाड़ुआ ए, देबै, अहाँ सब झड़ुआ बुझै देबै। हिनको एहन झड़ुआ बात किया देबै, बजलियै दुनू के किया नहि किया बाजबै, बजबै किया नहि बाजबै, दू तीन लड़का, दू तीन लड़का, दू तीन जरा लड़का। सा भी एक गोरे जेना शर्म नहि केहन भेल। रहत केहन पाइ वाला, अथी पाइ वाला वाला, कथी छियै देखा अहाँके? लेकिन पाइ वाला नहि छियै? देख ले जे की देख लेबै? की देख लेबै? रहत हैं? ना तऽ भागिए पड़ा के कतौ भाग भागि जायत। फेर एहन बात बियाह नहि, नहि भागे कयल पड़ा हैत। बात कथी नहि लिअ। उगरे छपट कथी लेब? खानदान नहि बुझल की? बुझल भागि गेलै। बड़का खानदान खानदान छै। कथी? जा उड़ाउडी के खानदान या बड़ अहाँ अपने छी उड़ाउडी के खानदान के। हम नहि छी, हैं? मुँह एहन से बात बात बजै छी। करू, हाँ, जुबान हाँ, खींच जुबान लेब, हो से खींच कह लेब। दै छी। तऽ जुबान खींच लेब ओ तऽ सीधा। हमरे परिवार से बर्दाश्त नहि रहल। हाँ, परिवार बुझि गेलियै? भरि भरि गाम से लड़े रहल भरि गाम से बाहर जाइए ताहि दुआरे। अहाँ सब से एकदम छोड़ि देलक, वएह बहुत भऽ गेलै, बुझलियै? कथी छोड़ि देलक? नहि तऽ हाँ? अहाँके तऽ जे कथी ओतै- छोड़ि देलक? एहन भाषा किया बजलियै? कथी तैयो अहाँ भाषा बजिते छियै भाषा। बजलियै? किया नहि किया बजबै? बजलियै दू तीन लड़का? बजबै किया कहलियै दू तीन लड़का हमरा बियाह किया करलै? कहलक बियाह दूगो बच्चा दू वाला से? लड़का देखले? हैं? किया कहलक? लड़का कहलक कुमार- जे- तऽ जकरा जे अथी भेलै से कहलकै अहाँके तऽ बियाह नहि करा देलक लोक जे अहाँ एना दुनू प्राणी लड़ै छी। अहाँके कहलक हैं? कुमार लड़का देखे ला, अहाँ दू तीन लड़का लड़का लऽ देखै कहलियै ला, जे अच्छा। दू तीन लड़का हमरा है, नहि कहने रहै जे दूगो बच्चा है, कुमार लड़का देखै ला कि मास्टर दू है। तीन लड़का देखै ला, मास्टर छै, रहतै मास्टर तऽ तऽ नहि मास्टर है तऽ कहतै। अहाँके कुमार नहि कहली। हैं? हम जे जगह 10 लाख कुमार तिलक नहि देबै, कहलहुँ, 10 लाख गाड़ी तिलक देबै, देबै। तऽ हमरा चाही कनि आ ओकरा कुमार लड़का नहि ने। तिलक देतै? ओ के बिना देतै तिलक तिलक? के बियाह ए, देतै? ओकरा तिलक देतै, आब तिलक दू दूगो नहि बच्चा देतै। लाख तिलक देबै। आँखि फाड़ि हमरा के हाथी देखा कर- देबै जे केहन आँखि बियाह फाड़ि हेतै के से। देखा दै छी बा, अहाँके। केहन सुन्दर लड़की हेतै अहाँके से। अथी- आब एहन- ककरो आइ- आइके बाद बेटाके एहन चर्चा नहि कलंक करब। नहि दियौ, बुझलियै? आ कुछ नहि लगैयौ जे बियाहे कलंक नहि हेतै। कलंक तऽ अहाँ हमरा बेटी के लगा रहल छी। अच्छा, हैं, जे दू तीन लड़का से बाप कऽ रे लिअ। बाप, कलंक बाप रे लगा बाप, रहल माय के छी माय कऽ रहल छी। बेटी के, तऽ ने कियाक। समझा देलहुँ, एहन बात के नहि बाजब। अच्छा, बुझि हमरा लिअ। नहि कहब लड़का हाँ, देखै लए। लड़का- जहन बेटी के नहि होइए बियाह तऽ सबके कहने फिरै छियै जे की कहै छै हमरा लड़का से देखो, लड़का देखू। अरे कहने आँय? तऽ सबके समाज में कहे जे तऽ कनि नीक- समाज में सबके नीक नीक घर बर बेटा देखबै, लोक कहै छै, लड़का तऽ नीक लड़ाइ देखबै, पढ़ल लिखल देखबै, सब कहे। तऽ लड़ाइ नहि करै छै अहाँ दुनू प्राणी जकाँ। अहाँ ने एतने कथी के? दू तीन लड़का जे है से दू तीन कऽ लिअ। लड़का जे ए, कऽ लिअ, आइ के बाद जे कऽ बदली लिअ, बदली। के अहूँ के बाद हमरा नहि कहल करब आ देखबै बेटी चाउमिन खुएबो गे, चलना छोरी मेला घुमै ले। यो भैया की ए, बड़ा गाना गाबै छै। हाँ तऽ की करू, गाना गाबै से माइंड फ्रेश होइए आ कनि मूड में रहे के चाही कि आदमी। कनि गाना गाना ई सिंगर बने के चाहस में छ? हैं? नहीं, सिंगर बने के तो शौक नहीं है, लेकिन गुनगुना ले छी, सुने गाओ तऽ लै छलियै कि सिंगर बने वाला छ। छी। ए ओनाहिते लोक अफवाह उड़ा दे, कतौ गाना आबे कीर्तन उर्तन में गा देलियै ने तऽ लोक कहे बड़ नीक गाबे है। अच्छा। वएह दुआरे कहने होते कोई। आ ई इधर कहाँ जाइ छ? हैं? घूमे ला साही जा रहल गाछी छियै। ओ तोरा तऽ जखनी देखै छै तऽ खाली गाछिए दिसन जाइ छै, हैं? आ कहै छै घूमे जाइ छियै ने। तऽ जा तऽ गाछी दिस घूम, हम कतौ घूमि सकै छी, घूमू पर कतौ रोक है। आ तोरा बारे में कुछ सुने छियै, सही बात है की? हैं? कथी सुनै छी? हमर दोस्त कहलकै कि तोरा शनिचरी के साथ में चक्कर है, ई सब ठीक कर। अच्छा, झूठ बात नहीं बात। हम झूठ के बोले कहलको रे? छी। हमर दोस्त कहलकै हैं? दोस्त के लोग झूठे कहलको हन, बुझलही? अच्छा, झूठे कहलको। कोई घूमे ला जेतै तऽ ओ कोनो एको चक्कर में एको बात नहीं झूठ बोले हमर दोस्त हैं? ए बड़ तोर शाही गाछी में नहीं जा छु हैं? तो गाछी में तो हम जेबे करै छी, लेकिन ई चक्कर तक्कर वाला जे बात कहै छी ई पूरा गलत हो, बुझलही ना? पूरे रूप से कहे कि हाँ तो हमहूँ देखबो ना तब कह देबो वैसे। ए देखै छी, ओहन रहबै तब ने देखबही। हम अभियो चलै छी, चल हमरा साथे। हम चल। केला दिया हमरा ओहन तऽ फेर काम हमरा मिलिए के ना। किया झूठे के अथी लगा छी? शनिचरी से तू मिले जा छा हैं? शनिचरी से मिले के? शनिचरी हम नामो नहीं जाने छी, बुझलही केना ना? जानबा, केना जानबा तू? केना जानब? आ के कहलको रे? उछा मतलब कतऽ छलै जे देखलकै? पंकज हमर दोस्त है, उ कहलकै। अफवाह उड़ाबे हो तो अफवाह उड़ाबे। समझे थी कि प्रूफ देखा, देखा कुछो। ई सब ठीक नहीं होय, गांव समाज के खराब होय ई सब करे से हैं? ए, आ प्यार मोहब्बत केना कोनो खराब बात है? खराब बात ना है, खराब बात ना है। जकरा से दिल ले जा लोग करबे करे, लेकिन हम ओहन नहीं छी बुआ, बुझली? आ जे कहलको उ गलत कहलको। ओहो केकरो बही बेटी है, केकरो बहिन है। ई हम आ बात ओहे खुद ओहे बुझै बात छी। तोरा पर होतो त केहन होतो? खराब तऽ लगबे करतै। तब खराब तऽ जब लगबे तोरा करतै। पर एतो तऽ खराब होतै आ ओकरा पर चिकन है ना। रे बौआ, हम अखनो कहै छियौ कि जे तोरा कहलको ना, बुझी झगड़ा लगेलको हन, गलत कहलको हन, बुझली ने? हमरा तोरा से ई दुश्मनी है पर्सनल की? दुश्मनी तऽ नहीं है, लेकिन ई बात जे कहला ना। हाँ तऽ एक बात कह दे छै, ई सब गांव में नहीं चले वाला, नहीं तऽ पूरा लड़का सब मिल के तोरा फेर हम की करबो पता कथी चल। करबी रे? कथी करबी? आँय, जाके कोन रहबै तब ने हाँ करबी। तऽ ओकरा घर पे जाके कह देबो ना। कहि ककरा देबो। रे? फेर अखन कहै छै ओकर नामो नहि ले, हम नामो नहि जानै छियै, बुझली ने? नहीं जाने। जकर ना- हाँ रे। हाँ तो जहिया स्पोर्ट पे पकड़ेबा ना तब पता चलतो। ठीक है, मार देख पीट के, लिया। हाँ तहिया मार लगतो ना। हाँ, ओहन रहबे तब ना, ओहन करबे तब ना। अभी हम बुझली? समझा रहल छियै, सुधर जा, सुधर जा। ए, सुधर तू बड़ा सुधारे ला चल रहा है तू, ओहन नहीं छी तू, ककरो से प्यार नहीं करै देख, छै। केकरा केकरा हम कोन छोरी के लाइन मारै छियै, कोन छोरी से बात करै तऽ छियै? हम कोन देखला हन? तू आँखि से देखला हन? तब ना आँय? कोई पूछिया कि तब ना कोई पूछिया हैं? पूछे। जा छा टाइम बिताने हमर हमर हाँ मतलब तऽ हम मुँह नहीं लगवा एहि लेल कहै छौ कि सुधरि जा अबियो, नहीं तऽ फेर हम जाइ छौ हम ओकर कहिया बाप के खराब कहबो, हेबै ओकरा जे माय के सुधरि जाबै? कहबो, हम कहिया बिगड़ली जे सुधरि जाओ? ओकर भाइयो के कहबो, देख लिअ। ओकर भाई के कछ, ओकर बाप के कछ, जे होने से हो छड़ा। आ और कहि दै छियौ, हियाँ कहि दे, ककरो लग कहिए के नहीं ई बात, बुझली ने? ओ नहीं तऽ तऽ हमरा हमरा से पूरा बुरा कोई नहीं हाँ होतै। देखै छी की कहले, पूरा गाँव में ढिंढोरा पिटबो। पकड़बी तब ने रे, पकड़बी तब ना। तऽ स्पोर्ट पे जहिया पकड़ेबा ने तऽ ढोलाइए लगतो, तहिया ठीक है। पिटाए लगतो। हाँ तो पकड़ के देखा, आब तू पकड़िए हाँ के तो देखा। ठीक है, आई 2 दिन के अंदर में तोरा पकड़ के ठीक देखाबो। हो, ठीक हो, हाँ, जो। ठीक है बा, हाँ ठीक है, जा जो जो जो, ठीक है, देख। प्यार के दुश्मन बनि कऽ एकदम से लगै छै सब खराब भऽ जाइ छै। बाहर तऽ बाहर, घरोके लोक जीनाइ हराम कयने छै। बाल बच्चाके की खुशी छै की नहि छै, एक बेर गार्जियन जानैके जरूरत नहि समझै छै। की हाल ये? की कहू, हम तऽ डराते डराते एलियै, बुझलियै? अभी हमरा रास्ता में फुचका मिल गेल रहे। ओ कहै छै- फुचका? हाँ, ओ छोरा ने है। हँ हँ, कहियौ ने। छोरा हमरा कहै छलै, भैया एना एना सुनै छियै। अब पता नहि के छोराके नाम लेलक, कोइ बुझाइ देख लेलकै अपना आरके मिले, बुझलियै? ओहि दुआरे सोचै छी कि आब ई एना प्यार मोहब्बत कहिया तक करब। सुनू, वएह बात कहै लए हमहूँ अहाँके बोलेने रहूँ। ठीक ने? हमरा घरमे हमर माय बाप पागल भऽ गेलै हन। कमसँ कम देखियौ, बच्चोके खुशी जानैके चाही ने जे बच्चा हमर कहाँ खुश रहतै। हम मानै छी, अगर हमरा हुरके परिएसँ हमरा हमर माय बाप कऽ देतै, चाहे राजे महाराजा लगन जाकऽ बियाह कऽ देतै, आ जब हम ओकरा संगे खुशे नहि रहबै बस, तऽ बस। कोन फायदा? तऽ वएह दुआरे। लेकिन नहि, माय बाप एकदमसँ पागल भेल छै हमर बियाह करै लए, बुझियौ सेट उट सब कऽ रहल छै। ओ छोड़ू ओ टेंशन, हमरा से शादी करबै ने? आँय, प्यार हम कथी लए करै छी से कहू। तऽ अगर जब बस, शादी अहाँ से नहि हँसू। करैके रहै तऽ माय बाप से ने माय आब बापके बात हँसे के में दिन रहितियै एलै ने। आब माय बाप के छोड़ू, सबके भूलू आ कनि हँसि दियौ। केना हँसि दियै? ए, आँय? कनि गाँवके हँसि के कहू, कनि कैस के कहू, ये कनि हँसि के कहू, कनि कैस के कहू, बता दियौ ने सबके बेकार डरै छी, ये शनिचरी जे हमरा सँ प्यार करै छी। सुनू ने, जेना अभी हँसै खेलै छलियै एनाहिते जिन्दगी अगर चाहै छी सवारी तऽ प्लान एहन बना के अपना आर भागि चलै छी, बुझलियै? एना कहिया अहाँ हमरा मनके बात छीन लेलियै। सुनू, एगो काम करै छी, अखन अगर भगबै तऽ कोइ ने कोइ देखतै तऽ फेर पीछा कऽ लेत। रातिमे हम कहुना कऽ हम अपन सामान तामान घरसँ निकालै छियै, ठीक ने? कोनो बहाने, आ बस साँझमे प्लान फिट रखू आ दुनू आदमी तऽ निकलि देखियौ जेबै। रातिमे 8 बजे जे हम चौक पर भेटब, हम अपन पूरा बैग तैग तैयार कऽ लेब, अहूँके जे जेना मिले सब चीज लऽ के आ सीधे चलि दैके, बुझलियै? आ कोइ बुझै नहि ओहन टाइपसँ। कोइ नहि बुझतै। अहाँ अपना दोस्त सबसँ बात कऽ लेब जे कतहु फिर रातिमे ठहरैके व्यवस्था होइके ने चाही। हमरा तुरते कतऽ जेबै? हमरा मालूम है, पटनामे हमर एगो दोस्त रहै है, पहिले पटनेमे रहब तब वहाँसँ दिल्ली घसकि चलब। ठीक छै, आब ज्यादा समय नहि लगेबै, बुझलियै? सबके अभी नजर छै अपने सब पर है ने। हाँ तऽ जाओ। आ ओ छोरा कहाँ दुनू कहलकै जे हम देखबऽ पकड़बऽ, तऽ हमरा ओकरा पर ज्यादा शक होइए। ए अगर अकेला ओ छोरा आबि गेलै ने तऽ कुचि देबै ई हेठ। अहाँ टेंशन किया लै छी? अहाँके भगा कऽ छोड़े के फंसा देबै। नहीं नहीं, ओते आब नहीं करे, आब सीधे बुझियो ना, ककरो पता है नहीं चले दे के। ठीक छै, जाओ। जाओ, जाओ, बाय।